आबके जे रील वाली मैम सबके देखै छियै तऽ हमरा सबके हमरा अपन अथी याद आबि जाइए जे ओहि सब टाइममे एते खूंखार सर सब रहै छलखिन हँ। मतलब अथी एकदम केश तेश उड़ल बाबा नायक टाइपके, एते बड़का फट्ठा लऽ कऽ एलहुँ की कहै छै पढ़बै लए, जे नहि याद कऽ कऽ आयल छौड़ा सब कएटा तऽ देखे कऽ बेहोश भऽ गेल। आ मैडम सब जे रहै छलखिन हँ, पहिलुका मैडम सब आबै छलखिन हँ, घरो पर अगर घरवला सब सङ्गे झगड़ा तगड़ा भेल ने तऽ आबि कऽ विद्यार्थिए पर निकालि देलहुँ, 10 डण्टा घीच देलहुँ, हँ शान्त रह। लेकिन आब से नहि छै, आब छै नवका नवका मैम सब जे भेलैए, बाप रे बाप, पढ़ाइ कम आ रील आ स्नैप जादा। हुनकर सबके जे I D के जे नाम देखबै, इंस्टाग्राम I D के, तऽ बुझायत कि जेना कते बड़का लेक्चरर, पी एच डी ई सब केने, आबैत किछु नहि। ओ सब बस खाली रील, घर पर रहि कऽ पहिले घर पर वीडियो बना लेती, ओहिके बाद की कहै छै घरसँ लऽ कऽ स्कूल तकके वीडियो, स्कूल एंट्री करैके, अथी करैके, घर पर पहिले वीडियो बना कऽ ओहिके बाद वॉइस ओवर, आइ हम मुँह पर गोबर तोपलहुँ, ई केलहुँ, ओ केलहुँ, एना केलहुँ। आ माय जे कहि देतै कनि काज कऽ ले ने, करऽ लागत ओहि कालमे, ओहि कालमे नहि काज ताज नहि करत। आ स्कूल जायत, बससँ जायत अगर तऽ बसमे बच्चा सबके परेशान करत, बौआ कनि वीडियो बना दे ना। स्कूलमे जे एंट्री करत तऽ एंट्री करै कालमे बच्चा सबके हे कनि रील बना दे, आ नहि जे केओ कहत जे नहि बनेबो तऽ याद कऽ के एलियै आइ तऽ बना दे, से तऽ बना दै छै छौड़ा सब डर है। ओहिके बाद स्कूलमे जाकऽ एकदम हे कखनो मुँह एना कऽ केश की पागल जेना, पढ़ाइ कम स्नैप जादा, रील जादा। आइ काल्हि तऽ मतलब स्टूडेंट सबके रील भेजैत रहै छै।